ई कोन क्रीम लगबै छ जेहन हमर साइड गोर है तेहने गोर बना दे नहीं तऽ हम एकोटा रुपैआ नहि देबह किएक तऽ हमर साइड हमर जान प्रिय हिए अखन जे हम सैलूनमे से निकलबै तऽ 12 सालके छौड़ा लगबै साइड तऽ हमर गोरेमे बैठा। कैसा लगा मेरा मजाक? नेशनल टावर है नेशनल। कहाँ छूता है इसमें? नेशनल। नहीं, टावर नहीं। है नेशनल। अरे ये, हाँ ये का टावर है। जियो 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 नेशनल। छोड़ो इसको मत पकड़ो। नेशनल टावर, नेशनल टावर। बड़ा हरामी हो बेटा। अब साली के पास जाएंगे, दूध मलाई छाली खाएंगे, आंचल के हवा खाएंगे और आराम बैठ के सुकून से चैन से सूतेंगे। नागरिक के समय क्या है? ओ ल जो ने गाय वो रे। कनी एगो स्पेशल चाय लाबो तऽ। हां वाल तो कह दे ना बड़ा। ओ भाई कनी एगो स्पेशल चाय दियौ। बनै छै। बैठ जाइ छी। खबर करबे तऽ भाई। ए सबर छै, स्पेशल स्पेशल चाय दीजिए ना कनी हमको एगो। हमको साली के पास जाना है, दाढ़ी मोट बना के आए हैं। कहाँ भाग रहे हैं आप? आपको नहीं ले जाएंगे, हम असगरे जाएंगे। हो कैसे कैसे लोग रहते। की बात भाईजी? टेम्पू वाला के देखलिए यौ, साइड लग जेबै, हमरा लेट भऽ रहल छै। आँख में अरुआ छै, देखने के बैठल छी, की बात बाजू ना। अहाँ छी यौ? हाँ यौ, की बात कहू ना। क्या पड़तै हमरा साइड लग कते पाइ लेबै? अहाँके साइडो छै यौ। बड़ी सुन्दर गोर भप्पा देखै छियै, तेहने बनलियै यौ। कतऽ अहाँ छी? जेबै ने हँ। तते इज्जत करते, रंग बिरंग के पकवान फुलौना सब खाइ ले देते। अखने भूखो लगल यऽ। यौ भाईजी, एकटा चल, लेट नहि करू। एकटा काज करू ने यौ। की? हमरा ले चलू ने, अपन साइड से मिला देबै। दू गोरे तऽ जानै छियै, हम अहाँके जायके भाड़ा एको टका नहि लेब। हमर साइड जे हमरा कोरामे बैठेतै अखन से तऽ अहाँके हमरो बैठाबै लए। नहि, अहाँ कोरा नहि बैठेबै, हम अपन जाँघे पर बैठा लेबै। जाँघ पर बैठेबै? हँ। तऽ ठीक छै, हमरा ई गाड़ी वाला से बात करा दे, कते पाइ लेतै। यौ पाइके छोड़ू ने, बस अहाँ हमरा अपना साइड से एकटा चुम्मा दिया देबै। चल चल चल। आँय? चलू दुनू गोटे मिलके। चलो है। हाँ चलू। ठीक छै, ठीक छै, अहाँ बैठू बैठू बैठू, एक दूटा पैसेंजर आओर हम ले लै छियै आ चलै छी, ठीक छै? ठीक छै। अच्छा अच्छा अच्छा। बाबू बुझै तऽ आवाज जेना हमर दोगला दामाद के इएह ने छियै, आवाज तऽ तेहने बुझै छै। बाबू यौ। दोगला मेहमान आबि गेलियै। ए, गिर पड़ै छी बाबू। बड़ी कोन प्रणाम भेलै? बड़ी दूर से धरफड़ायल छलियै तऽ धरफड़ायल प्रणाम होइ छै दूर ने। से तऽ ओनाहिते प्रणाम होइ छै। हमर साथ कतऽ छै? तब ने दोगला दामाद तोहर नाम रखलियौ। नहि कहू, अपने हम गेल छी ओतऽ दूर से। शिक्षा तऽ एहने छ तोहर, प्रणाम केहन रखबह हम? की बात? कतऽ छै? के? हमर साली जी। आ हम छियै से नहि भेलै? भेलै तऽ आगू अगला घर व्यवस्था करतै ने जीजा के। आब एलियै हम तऽ जाइ छियै अंगना। ऐ! ई मेहमान छियै कि कथी छियै? हम आ हम छियै तऽ नहि भेलै? अरे भेलै, लेकिन घर में बड़का के इज्जत होइ छै कि नहि? मेहमान। हँ। एहिमे कथी छी? मिठाई छियै, मिठाई अहाँ लेल नहि छै। तऽ देखू। ओहो, हम मिठाई घर लेल आनने छियै, अपन साइड लेल आनने छियै बाबू। आ बाहर ताहर नहि गेलियै एमरी? नहि, बाहर जाइ छियै तऽ हमरा बड़ टेंशन बुझाइया। हँ, तऽ कोढ़िया आदमी ओ के बाबू, आ घर वाली असगरे नहि जाइ छै ने घर में, तऽ हम केना जेबै बाहर? आ बुची के छै? माफ करना। बड नीक, बड़ बढ़िया। तऽ काम धंधा कुछो नहि करै छियै? नहि, अखनी काम कर की करबै? वही एहिमे ना। देखू कथी छी? मिठाई छी बाबू। मिठाई? हँ, देखियौ छी मिठाई छै। रसगुल्ला? बाप रे, बड़का बड़का लाल मोहन सब छै। हे भगवान। चलू अपना के घर, बुझलियै? आ बड़ी लेट थाकि गेल छी हम। अरे चलू। बाजी जा, रुकू ना। अहाँ कथी खेबै खाना में? बाप रे, ओ अहाँके नहि बुझल है। सब दिन से अहाँके बुझल है जे हम मुर्गा के रंग, बासमती के चाउर बिना ओहिसँ हमरा नीक लगे है। नेमो एगो कौन है ये लोग? पचै है जल्दी। बाप। कहाँ से आते हैं ये? ठीक, हम बना दै छी, अहाँ बैसू। चलू ने, हमहूँ चलै छी। कतऽ मेहमान? अहाँ बैठू, जाइ छियै, अहाँ बैठू ने। खाना बनेतै तऽ हम देखबै ने। मेहमानके लक्षण सीखू ने, कहिया सुधरबै अहाँ? हैं, तब ने बुची कहिया दोगला मेहमान। कनी लक्षण सीखू ने, बैठू। हम जे है ने बाबू, जब चलै छियै तऽ कायम चूरन रखने छियै। कतौ रिश्तेदारी में गेलहुँ ने, तऽ ओते फाँकि लेलहुँ। 2 किलो के खायब? हँ, भरि मन। अच्छा बुची, भऽ गेल खाना, लेने आबह। मेहमान बड़ भूखायल छै, बाप रे बाप। ना पैदले एलियै या? भऽ गेल खाना। भऽ गेलै? हाँ। चल चल चल, चल खा ले। एक मिनट जी, जाय झोरा में कथी है? ई। हाँ, रसगुल्ला ने? ओ, ई ले छै गोल गोल। रसगुल्ला। दूगो, हाँ, ई लिया। आ ई जे है ने, एते एते बाप रे। लंबा लंबा है। अरे कहना क्या चाहते हो? देखने छलियै हम, बूढ़ भऽ गेलियै, लेकिन मेहमान चुप, आब अहाँके खाय वाला नहि छी। बड़ पाइ खर्चा भेल हेतै सनेस में। नहि पूछू, नंबर लगऽ पड़ै छै ई लाबै मे। हाँ? भऽ जायत ने? लिअ, ल खा लिअ। हमरा लए नहि किछो बोलियै मेहमान। अहाँ लए कथी लाबबै हम? अहाँ बूढ़ भऽ गेलियै, आब अहाँ कथी खेबै यौ? हे जीजा। आ जाउ, खाना खाउ, जाउ। चलू। जीजा यौ। हाँ। कहै छी कि ई कॉपी अहाँ लऽ जाउ। कतऽ? सुनू ने, आ अहाँ अपना बहिन के दऽ देबै। वाह, ये क्या ये सीन है। बात करै छी अहाँ? हम एते प्रेम से लाबलियै, हम हमर साइड खायत, अहाँ एहने बात करै छियै? चलू चलू, खाना लगा दू। चलू जल्दी, चलू चलू चलू। चलू, हम आबै छी। चलू ने जल्दी जल्दी। वहाँ पोता पढ़ी बाके लेने 10 रुपया के सनेस आ खेतै कथी? बड़ नीक सनेस लोक देखी। देखो न, आ खेतै कथी? मुर्गा मांस, बासमती चाउर के भात आ कॉफी ललके, रसगुल्लो ने। कुछो नहि, बथुआ साग भात बना दही। देखियौ, कहबी मारा पद एहने खाना मिलैत रहे तऽ एते मोट के भऽ जेबै आओर ने काम करबै, अहिना खाइत रहबै आ जाइत रहबै, खाइत रहबै आ जाइत रहबै। ओय, बहुते खिया गेल वाह। भगवान, खाना खा लेलियै? हँ, खा लेलहुँ। बढ़िया छै। बाप रे बाप, पूरा फूल एतऽ तक खा लेलियै यौ। आब नहि पूछू। सब उठ, संतोष उठल रही। ए, बैठू ने, सिलसिला किया? अब बेसी खा लेने छियै ने, अब सब करै छियै। वाह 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 वाह। कथी लए नाक मने छै बाप? जेबै आब अहाँ? आय, अखनी केना चलि जाउ? आ भेंट करबै, कहबै जाइ छी तब ने। एते देर से भेंट नहि भेलै। खाना खियलकै यऽ, हौंक हौंक के तखनी से खाइ छलियै यऽ। मेहमान। हँ। तऽ हम जाइ छी भैंस तैंस खोलि दै लए। चल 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 चल। आराम करू अहाँ ताले। चल चल चल, जल्दी चल। असगरे रहब तब ने मजा करब। हम कबाब में हड्डी बन के सटी बुढ़बा सब रहिए घर में। आबै छियै, आबै छियै यै। हाँ जी, आई छोड़ खावा लगल ने, लेट भऽ गेलै कनि ताहि लऽ कऽ। लेकिन अहाँके खाना जे बनेने रहियै तऽ खाना ताहि दुआरे हम नहि छोड़ै छियै। दीदी ने बना के देहन खाना से? कहियो नहि छै, डालेली बकलेली छियै, नहि होइ छै ओकरा बुते बनबै। अच्छा, बस ने। ई साड़ी के कीन देलक? अहींके साड़ी। एहिसँ नीक साड़ी हम सारके कीनबै बाजारमे। कीन देबै? ओकरा बुते कीनल होइ छै? सारो हे बकले। अहींके साड़ो कीन देने छी। नहि होइ छै ओकरा कीनल, बेकार आदमी छै। फेर अपना के नहि जे मेला घुमै लए? जेबै ने तऽ आ बड़का टावर वाला झूला। हँ। झूलो। ओहि पर हम झुला देब अहाँके की? ए, अच्छा ठीक आ है। हमहूँ बैठबै एके ठुमन, अहूँ बैठबै एके ठुमन। अच्छा ठीक है, हाँ, जीजा साले दोनों के बैस के झूला झूलो। आ हाँ। फोटो खिंचेबै एना के। हाँ। यौ, ई की करै छले हमरा घरवाली के हाथ पकड़ के हाथ? खाना के पढ़ाई करै छलियै एना के। खाना एम्हर हाथ पकड़े के जरूरत। सारू भाई, अहाँ हमरा पर विश्वास शक करै छियै की? शक केना नहि करू? अहाँके अहाँके बीमारी भऽ गेल, पपिया बीमारी भऽ गेल। 4 दिन पर हमरा घर पर आबै छै से? आबै बाबू, चलि आबै छियै साले, जीजा साली छियै तऽ नहि आबि सकै छियै की? कैला और हमरो आर के साइड रहै छै का? हम ककरो चलि जाइ छियै? देखियौ सालु, अहाँके मनमे पाप है, ई मनमे पाप नहि रखू। मने पाप किया नहि रहतै अहाँके? आयो, किया नहि रहतै? अहाँ अकेले देखै छियै, हाथ पकड़े गाना गबै छियै अहाँ, हैं? साली नहि करै छै हँसी मजाक, से कहू तऽ। खाना खेली पीली, अहाँ एतऽ से निकलू। दोगला जीजा, तब अहाँके कहैत रहै, साइडे कहैत रहै दोगला जीजा। कथी लए हल्ला करै छी? आ देखियौ तऽ हमरा रंग भरि रहल फट फट करे। हाथ पकड़ि कऽ बाबू, हाथ पकड़ि हमरा घरवाली जरी रोमांस करै छल। हाँ बुच्ची, कुछो कहल कर मेहमान। कुछो ने कहल ककरा से, बेमारी है ककरा छोड़ दे। तऽ मेहमान, एक तऽ उ कनि छेबे करल छै लहेंगड़ा, हमरा शक हेतै हमरा रहैया। फसावे आउ है हमरा सबसे आइबे। ए देखी, मगरमच्छ के आंसू बहबै है जे जे कदम कुछ केबे नहि केने। आर खाना खेलियै अहाँ? हाँ, खेलिए। तब अहाँ खाइए के पैसा कला यौ। कला कला के यो सारू, अहाँ नाटक में भर्ती भऽ जाओ, बढ़िया। ना, हम नाटक ताटक में नहीं जाब। मेहमान, अहाँ जेबै? हाँ, जेबै ना, हम नहीं रहब। ये ला फसेबै, ई ससुराल में के बेच हमरे बर्दाश्त करू। जाओ, निकलो निकलो निकलो। हम जाइ छियै। जाओ, जल्दी जाओ। मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। छोड़ू बाबू छोड़ू, एहन एहन नहि चाही हमरा। आँय, हम अहाँके कमा कऽ खिबै छी, घर देखी देखभाल, ई की देखे हे? आँय, आ हमे मेहमान की ओकरा करबै? मन मे खोट है हमरा घरवाली लऽ कऽ। देखियौ, आब जीजे छलै चलि आयल, आब दीदी कहै चुप करू, अहाँके मन लगा जीजा से रे, भागू, चल। यही छियै ई जैरे से दोगला छै। क्या ओ दोगला दमाद नाम हम किया रखलियै? ओही दुआरे, ओहि दुआरे एकर तब ने नाम पड़लै दोगला दमाद। ठीक छै, की करबै, जा दियौ, भने चलि गेलै, लेकिन चारिए दिन पर चलि आबै छै, चारिए दिन पर चलि आबै छै, केना ने तकलीफ हेतै? आ ठीक छै, भने चलि गेलै, खेलके पीलके चलि गेलै। आब हमहूँ अपन जाइ छी, भैंस तैंस खोलि दै छियै।